हुक्का लोली, हो हुक्का लोली। अये झोरा पर खबी कात करू ना। रुक जा, हम हटा दे। नहीं, मैं यहाँ वही बैठू। बात बुझू ना, अहाँ अपने हाथ कात करू एकरा। कात करू ना झोरा के। खाओ, खाओ ना। खैले माय? हम खैली, तू खा। हम सब खा लेली, खाओ। वाह, भात तऽ बुझाइए जेना कई दिन पर भात खाइ छियै? ए 10 दिन से बेसी होती भऽ गेल। भात खैला? हाँ। किनका फिरो से माय कते भूखाली, देखी न, हाउ हाउ करै छी धिया पुता जकाँ। ये धीरे धीरे आराम से खाओ न, सरक जाए। खाय दहो ना, खाय दहो, की करबह? ये सरक जाए। कते हाउ हाउ खाइ छी, अन्न भागऽ वाला नहीं, स्थिर से खाओ न, करऽ लागि जतै। माय। हाँ। ई आम की चीज होइ है से ओ तो कमदारे सब जाने है। जानैत होती तऽ नहि। केकरो नहीं मिले है। केकरो नहि मिलै छै। खाला पहिने, ओ सब याद नहि कर। स्थिर से खाओ। हाँ, अब आइ से अपन मन से खाइत रहब। पहिने अन्न से बतिया, तब कथू बतियैया। आब कथी करबी माय, एहनो दिन देखऽ पड़ी है। आदमी के जीवन में सब रंग के समय देखऽ पड़ी है। दुख सुख तऽ अयबे करै छै, आ ई तऽ बड़का दुख आयल। निमन लगैया साग? निमन लगैया खाय में? बहुत बढ़िया। हम सब कह रहलियै केना साग भात दी खाय ला। कतऽ पाइ साग? घर के घर घर होइ है। हाँ। बुझली? हाँ तऽ नहि। केतनो शहर आ बड़का बड़का शहर सब केतनो अथी हो जाए, ई चीज कहाँ से पाई? कहाँ से पतली एहन चीज? सुनू ना, खा लू। आ आइ से 14 दिन अहाँ ओहि घर में रहू। घरे में सब चीज कऽ लै छी, कैला ओहि जते नहि जाय पड़ती माय। ए 14 दिन कान हम ओहि में रहती? बम्बे रह चली एते दिन, आ ई 10 दिन में पैदल चल के लिए हम। अब जब हम वही घर में रह। तऽ की कहै छी, 14 दिन में कहना बुझी ही लोग जे कुछो है कि नहि? अहाँ कैला नहि बात बुझी? भरि घर के आदमी के भऽ जेतै। हाँ, डॉक्टर नहीं भऽ गेली ना। ये अहीं के लेल कहै छी, 14 दिन ओहि घर में रहू, सब चीज निमने निमने रहती तऽ सब कोई तऽ छिते छी। हम नहीं जाबू, हम नहीं ओहि घर में रहै छी। देखै छी माय, तऽ नहि रहती तऽ हमरा ओहि आदमी के खबर करऽ पड़तै, एकरा लऽ जती होइए। दे बौआ, खबर करते से ओहि घर में रह ना। अब 14 दिन हम नहीं रहब अपना घर में बच के, तो वही हमरा पठबऽ पड़तै। एना अलगे बलगे खाय पिए ला देबे करब, सब कोई छिते छी, अहाँ अलगे रूम में रहू 14 दिन। बेकार हम चलि एलियै। नहीं, 10 दिन पैदल एलियै कैला, ओहि दिन 14 दिन क्वारंटाइन क्वारंटाइन में रहला। तऽ की करबै, ओए भूखले रहै छलै। एहन घर में छी, सब चीज अहाँके मिलिए रहल है खाय पिए ला, सब चीज में अपन जिदनी करू ना। हम नहीं रहबू, नहीं रहबू, नहीं रहबू। माया, अहाँ ओना माया वाला मुँह नहीं देखाउ हमरा। हम देख रहल छी अहाँके छाती फाटि रहल है, से अहाँके जितने कहै छी उतने करू। शांत रहू अहाँ। खा लेली अहाँ, चलू, हाथ धो, चलू ओहि रूम में चलू। ई सब झोरा झंटी लऽ जाउ ओहि घर में। हम सब नहीं छुअबै के। केना छूती जकाँ व्यवहार करी, देखी तऽ। अरे बाप, व्यवहार नहीं करै छी, मजबूरी है। बात बुझू ना, आइ से ओहि लोटा में, ओहि प्लेट में, ओहि कटोरी में कोई खेबो नहीं करतै। अहीं खबै जाइ छी, मजबै आ तुरंत साबुन से हाथ धो लेबै 14 दिन तक ले। ठीके बोले। पानी पी। कि हम वही रहती बॉम्बे में, किसी आती भूखले। हाँ तो भूखले नहीं तो कथी? हमरे से अहाँ बात नहीं करू। ये तऽ नहीं बात करब, जाउ पिता गेली तऽ पिता जाउ। कथी कथी कहै छी, हमरा समझे नहि अबै हवे, हे भगवान। अहाँ नहीं समझू, अहाँ एतने करू, हम जे करै छी से हमरा करऽ दू। 14 दिन रहे पड़ती ओहि घर में, सजम बात सब चीज से। ओ सब अपने अपने कपड़ा खींचतै, ओ सब केना मजतै? अपने मजि लेतै, की भऽ गेलै? 14 दिन अपने खंगारि लेतै ओ तऽ। आ बाहर में रहलियै तऽ हमही अहाँ मजि जाय रहली आ कऽ के दै रहली खाय लए कि अपने कऽ के खाय रहली? अभी वो अपने में छी। हाँ, 14 दिन भेल मतलब तो वो ये केना करे रहली होत, मुंह बिचकाबी छी तो ई पोइ छोलेब कनी माय। एहि पटिया पर नहीं बैठब अपना, एहि पटिया पर अपन बैठतै खतै आ ओहि घर में रहतै, बुझि गेलियै? अच्छा। चल चलू ने, खाय ला दै छी अहूँके। अच्छा। लाइनो न है घर में, तो तेल से कौन फंसा में कैसे पानी कहीं लावा के से लिखते हैं। लू पीउ ना। एगो बात कहू? की? अहाँ बड़ सुन्दर लगै छी। अहूँ बड़ सुन्दर लगै छी। पीउ ना पानी। एनी आउ ने। ओनी आउ, ओनी कैला आउ? 14 दिन धरि कथू नहि, 15 दिन, 14 15 दिन अहाँके ई अकेले बिताबऽ के हबे, नहि बुझै छियै? अरे नहीं कथू होती, बात बुझू ना। अहाँके सब बात हम बुझै छी, अहाँ हमर बात बुझू। अनुशासन में रह के सीखू, बुझलियै? हम करि रहल छी अहींके लेल, हम अपने लेल करि रहल छी ने। सुनू। अहाँके हम जितने कहै छी उतने करू, अहाँ वही आर आगाँ नहि बढ़ू ओहिसँ। सुनू ने। ई कैला नहि अहाँ बात बुझै छियै? सुनू ने। हमरा नहि बुझाइ ई एना बात बुझऽ वाला है। सुनू ना। कोन फेला में हम पड़ि गेली से नहीं जानि। केहन बढ़िया वही रहलियै, कते सोचि के एली जे घरे जायब, फल्लाँ चिल्लाँ दी एम्हर उम्हर। भोला, ए भोला बुआ। के है? हाँ, हम छी। ए प्रधान काका। हाँ बुआ। नमस्कार। नमस्कार। केना छा? ठीक छियो। कहिया आयल बम्बई से? आइए लियो काका। आइए आयल? हाँ, पैदले चलि एलियै। तू इनी आबऽ कनी, इनी आबऽ। अयला हा बम्बई से? हाँ। तो चेक उक करेला हा कि नहीं? चेक तऽ कैला कराउ चेक काका? हमरा तऽ कते बढ़िआँ छी हम। हो, बीमारी बढ़िया थोड़बे देखै छै। आँय कि सफा सुधर पहिरने छी आ बढ़िया छी, नहीं देखै छै। क्वारेंटाइन में चल, 15 दिन चेक में बैठ, चेक कराब। क्वारंटाइन में? हाँ। हम नहीं जब काका, हम केहन बढ़िया घर में छी तऽ कैला ला जेबा? नहीं भेल, नहीं जबो से नहीं कह। देख, जाय पड़तो तोरा, ये हम सब जबरदस्ती पकड़ के लाए छियै। ओहि जगह बीमारी नहीं बुझै छै बढ़िया आ खराब। चल चेक करा ल तू। कैला कहै छी नहि जेबै? ठीके तऽ कहैया काका, हमही छलियै फोन कयने। अहाँ फोन करके कैला कहि देलियै? कैला कहि देलियै? आब अहाँ घरमे सुरक्षित अनुशासनमे रहऽ नहि चाहै छी तऽ की करियै? ओ बढ़िया कनिया कहलकै या जे कहि देलकै या हमरा जे चेक भऽ जेतौ बढ़िया से सबके। देखी माय, हमरा पटबै छै 15 दिन के तू कैला ओकरा कहि देलहो अहाँ से ना जाय लागी? केना नहि कही माय? तोरा एको रत्ती नहि दया लगै छौ ओकरा पर? तोरा ए। देख चल के बल के रहै। दया माया करै छी, बीमारी दया माया नहीं बुझै छै। कहीं घर परिवार में लागि गेलै, पूरा गांव समाज में लागि जेतै, तेहन बीमारी है, ताहि लऽ कऽ चेक कराबही पड़तै। अहाँ चल। केना नहि बुझै छी माय, हम ओकर दुश्मन छियै? मान लू ई एहन चीज है, हमरा अहाँके लगतै सत्तर, हम अहाँ जाइ छी, पूरा सही समाज के लागि जेतै। एक गोरा के चलते पूरा समाज में महामारी फैला दी हम अपना स्वार्थ के लागी? हाँ, कनिया बहुत बढ़िया बात कहलकै जे हमरा सबके खबर कलक। चल तऽ चल, देर नहीं कर। देखू, निम्ने से कहै छी बात, अहाँ बुझू, जे कोई देश विदेश से आयल है या कतहु बाहर से आयल है, शहर से आयल है, सबके 15 दिन क्वारंटाइन में रह के चाही। एगो के चलते ई समस्या महामारी के रूप ल लेने ही कोरोना वायरस ल लेलकै कि नहीं ल लेलकै? आँय, सबके तबाह कैले है। आ हम अहाँ के इनका सजम बात कऽ लेब तऽ की भऽ जेतै? जा ना जा। चल, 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 देर नहीं कर। जा। रे, अपनो बचू आ दोसरो के बचाओ। जाओ जाओ। आँय? हाँ। हाँ, जाओ। चलो ठीक है। हाँ, जाओ। चल चल चल। सब आदमी एते करऽ लगती काका, हाँ। ई रुकते कि नहीं रुकते? रुकतै। जा। समाज में बढ़िया काम होतै से करे के चाही। हाँ, हमरा चल। अहाँके एक कदम आगा बढ़ऽ पड़त आ सब कोई के सचेत होय पड़त। देखबी केना नहीं ठीक होय है। माय, अहाँ चिंता नहीं करू, एहिसँ बहुते आदमी ठीक भेलै आ घर घुरि कऽ अलैए। इहो गेलै, नहीं होतै तऽ आरो बढ़िया बा, आ कहूँ होबे करतै तऽ घुरि कऽ अपना घरे चलि अतै। हाँ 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 केना नहि बुझै छी माय, हमही अहाँ जे सचेत भऽ जेबै आ जेना हम अहाँ आइ कैलियै, सब परिवार मिलके करऽ लगबै, जेकरा जेकरा घरमे बाहरसँ देश विदेशसँ आयल है, जरूर एकर रोकथाम होतै आ जरूर ई नियंत्रणमे अतै। देखै छियै अखन पूरा संसार कते दुखमय है। हाँ। सबके ई पीड़ा घेरने है, लेकिन हमरे अहाँके एक कदम आगा बढ़ऽ पड़त ने। हाँ। आँय, अपना में सचेतना लाबऽ पड़त ने। हाँ। तैं हम सब कोइसँ आग्रह करै छियै, यदि किनको घरमे देश विदेशसँ आयल होय या बाहरसँ आयल होय तऽ 15 दिन क्वारंटाइनमे रहऽके सलाह हुनका दिअके चाही। अपना समाजमे जे भी कोइ छी, सब गोरा मिल कऽ ओकरा क्वारंटाइनमे लऽ जायके चाही। अपन घर परिवार सेहो ओहिमे सहमति जनाबऽके चाही। यदि सब कोइ मिल कऽ करबै तऽ इहो समय टरि जेतै, इहो समस्या से हमरा अहाँके समाधान भऽ जेतै माय। हाँ, हाँ। कनि समये लगतै, लेकिन एहिके लेल सचेत होना एकदम जरूरी है। कहै छै अपनो बचू आ पूरा संसार केना बचे सेहो सोचू। तैँ दर्शक लोकनि, हमरा सबके ई विनती स्वीकार करैत हमसब जे आइ कैलियै, एहिपर अहूँ सब पहल करू। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हुक्का लोली, हो हुक्का।